मैथिल युवा लड़ू अपन शान ले आ माता मिथिलेश्वरी के सम्मान ले, आगू अहाँके आबऽ पड़त यौ, जँ जनम लहुँ अहाँ मिथिलामे, कर्ज ओकरो चुकाबऽ पड़। आउ मैथिल बनी जे अपन अभियान छै, ई मिथिले वाहिनी के चला। जनतो नहि चाहै छै जे हमर नेता मर्द हुए। मिथिला के इतिहास छै, मिथिला के भूगोल छै, तऽ मिथिला के भविष्य केओ खराब नहि कऽ सकै छै, ई बात तऽ हम आश्वस्त। नहि जाइत नहि कुजाइत, आओर अगर सब आदमी एक साथ बजबै तऽ केओ नहि डुबायत। नमस्कार, प्रणाम, हम शक्ति ठाकुर, अखन अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज़ मधुबनी, आओर हमरा साथ जुड़ल छथि मिथिला वाहिनी के श्रेष्ठ नेताजी श्रीमान मिहिर झा जी। आओर देखियौ, बातचीत हम अखन हिनकासँ भेंट भेल आओर विशेष बात करबनि हिनकासँ, जानऽ चाहबनि। सबसँ पहिले भैया, स्वागत अछि अहाँके हमरा चैनल पर। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, आओर अहाँके माध्यमसँ जे चैनल देख रहल छथि हुनको सबके हमर शुभकामना। भैया, ई तऽ हमर सभक सौभाग्य अछि जे अपने मिथिला वाहिनीके लऽ कऽ, मिथिला वाहिनीके एकटा अलगे तात्पर्य निकलै छै जे मिथिलाके लेल आओर मैथिलीके लेल एकटा जोश जागरण कहियौ। हमरा सबके ई सब नाम सुनै छलहुँ बहुत दिनसँ, लेकिन भेँट घाँट कहियो नहि छल। आइ भेँट घाँट भेल आओर नीक लागैए। सबसँ पहिने अपनेसँ हम जानऽ चाहब भैया जी, ई जे मिथिला वाहिनीके उद्देश्य की छै, अपने मुँहसँ अपने बतैयौ। तो सबसे पहिने हम अहाँके माध्यमसँ लोकके परिचयो दऽ दिअ, चूँकि बहुत सकैया नया हमरा देखैत हेता अहाँके चैनल पर। तऽ हमर नाम मिहिर कुमार झा महादेवके नामसँ हम जानल जाइ छी, आओर मिथिला क्षेत्रके एहि मधुबनी जिला अन्तर्गत पंडौल प्रखंड हमर घर पड़ैए, आओर मिथिला वाहिनी संगठन छै, ओकर संस्थापक सब मुख्य संरक्षकके हमरा दायित्व अइ, आओर एकटा कार्यकर्ताके रूपमे, एकटा मिथिलाके बेटाके रूपमे हम लगातार काज कऽ रहल छी। तऽ मिथिला वाहिनी जे नामेसँ स्पष्ट छै जे मिथिला वाहिनी मने होइ छै कोसा रेशा, जकरा अहाँके जे एकटा अङ्ग, तऽ ई मिथिलाके एक एकटा नस जे हमसब कहै छियै, ई ताहि रूपमे काज कऽ रहल। तऽ मिथिला वाहिनी अपन उद्देश्य छै, हर संगठनके अपन उद्देश्य आओर लक्ष्य रहै छै, तऽ मिथिला वाहिनीके उद्देश्य छै गुलाबीमय मिथिला। आओर गुलाबीमय मिथिला तखने हेतै जहन मिथिलाके लोक खुशहाल हेथिन। चूँकि अपनो सब बोलचालके भाषामे अपना सब कहै छियै, एह तोहर चेहरा केहन गुलाबी लगै छै, मतलब कतेक प्रसन्न छी आ खुशहाल छी। तऽ मिथिलाके लोग, हमर जे मैथिल छथि, ओ खुशहाल रहथि, प्रसन्न रहथि। हमर मिथिलावासी जतऽ रहै छथि, ओ मिथिला छथि, मिथिलासँ बाहर छथि, तऽ ओहिठाम प्रसन्न रहत आओर खुशहाल रहत। तैँ हमसब गुलाबीमय मिथिला सहित पूरा भारतवर्ष गुलाबीमय होइ, ओहिके लेल सेहो अभियान अइ, जकर शुरुआत हम मिथिलासँ केलहुँ हेँ। आओर अपन धरोहर आओर संस्कृति, कियाकि कोनो जगह जे छै, कोनो स्थान जे छै, ओहिठामका एकटा अपन संस्कृति होइ छै, ठीक छै? तऽ हमरो सबके अपन मिथिला संस्कृति अइ। एहिठाम बहुत हमर पुरखा सब जे छै से धरोहर सब बनेने छथि, ओकर संरक्षण आओर संवर्धन होइ, तऽ ओहि दिशामे मिथिला वाहिनी काज करैए। सङ्गे एहिठामका जे क्षेत्रीय समस्या छै, क्षेत्रीय मुद्दा सब छै, ओकर सब पर हमसब आवाज उठबै छी। ओहि समस्या सबके समाधान होइ, ओहिके लेल एकटा दबाव समूहके रूपमे सेहो मिथिला वाहिनी काज करैए। बहुत सुन्दर। हम पहिले कहलहुँ हेँ जे मिथिला वाहिनी जे छै से युवाके लेल खास कऽ के जोश जागरण छै। आओर जोश जागरण कहबाक तात्पर्य भेलै जे जखन जखने जगलहुँ तखनेसँ सवेरा, आओर जखने एहि चीजके समझलहुँ तखनेसँ जोश आबै छै आओर सवेरा भऽ जाइ छै। भैया, एकटा चीज आओर पूछऽ चाहब अपनेसँ, जखन जे ई मिथिलाके क्षेत्रमे तरह तरहके भ्रष्टाचारी चलै छै, तरह तरहके बात विवाद होइत रहै छै, जाहिमे मैथिली नहि चाहै छथिन, एतऽके जे किछु विपक्ष विपक्षी दलके नेता सब छथिन से सब कऽ रहल छथिन, से कतऽ तक उचित आओर कतऽ तक अनुचित छै, एहिपर अपने की कहबै? देखियौ, हमसब एकटा बहुत पुरान विषय पर गेलहुँ जे आखिर हमसब गुलाम किया भेलहुँ, विदेशी आक्रमणकारीके कारण या फेर अपना कारण। तऽ हमरा बुझायल जे हमसब जे कहियो गुलाम भेलहुँ, अपने कारण भेलहुँ, चूँकि हमरेमे ओहन एहन लोक छलाह जे ओहन लोकके प्रश्रय देलखिन। आइयो सएह छै। आइ भ्रष्टाचारी केनहार केओ छै, लेकिन ओकरा प्रश्रय हमरे अहाँके बीचके केओ लोक दै छथिन, आओर जहन हम ओकर विरोध करै लए जाइ छियै तऽ ओ हमरे भाय भऽ कऽ, बेटा भऽ कऽ, भातिज भऽ कऽ, दोस्त बनि कऽ सामने आबि जाइ छथि जे नहि नहि, ई काज अहाँ नहि करू, एकर विरोध नहि करियौ। आ जकर परिणाम होइ छै जे फेर हुनके ओ जिनका पर आवाज उठेने रहै छथिन से हुनका जेल भेज दै छै। हँ, निश्चित रूपसँ। आ जे ओकर परिणाम ई छै जे ओकर नुकसान हमरा सबके लगातार भुगतै पड़ि रहल अइ। तैँ निश्चित रूपसँ मिथिलाके एकटा हमसब मानै छियै जे राजनीतिक दल सबके लेल छै ने, नेता सबके लेल, जे खास कऽ जे भ्रष्टाचारी नेता सब अइ, ओकर ई सेफ जोन छै। आओर एहिठाम खुलि कऽ अहाँ कोनो योजना एकटा उठा लिअ, अगर ओहिमे भ्रष्टाचार नहि भेल हुए तऽ हमरा कहू। तऽ एहिमे लगातार मिथिला क्षेत्रके सेफ जोनके रूपमे हमसब मानै छियै जे एहिठामके नेता सब जे छै एकरा लूट खसोटके केन्द्र बनेने छथि, आओर भयंकर लूट। अहाँ देखियौ ने, आइ गंगाके ओहि पार एक से एक शीशा के पुल बनि कऽ तैयार भऽ जाइ छै, जाहिठाम नदी के पानि नहि, जबरदस्ती नदी के पानि लऽ कऽ चलि जाइ छै, आओर एहिठाम जे छै से पानि के किल्लत होइ लगै छै। कतेक पानि के किल्लत भेल रहै एखनो किछु दिन पहिने, अहाँ देखने छलहुँ हेँ, ठीक छै? गाँव घरमे एकटा चचरी के पुल से काज हमसब चलबै छी, बाकी सीमेंट आ लोहा के तऽ छोड़ि दियौ पुल, मतलब ओहिठाम शीशा के पुल छै। कतेक अन्तर छै, कोन देरी छै, बस गंगाके ओहि पार, गंगाके ओहि पारके बात छै। तऽ ई तरहके समस्या भऽ रहल छै। आओर एहिमे एहिठामका जनप्रतिनिधि जे हमर नेता छथि, ओ तऽ दोषी छथि, हम अहाँ दोषी छी, चूँकि हम ओहन नेता चुनै छी, कियाकि जनतो नहि चाहै छै जे हमर नेता मर्द हुए, हमर नेता एहन मजबूत हुए कि सामने अगर केओ घुसखोर या प्रशासनिक पदाधिकारी होय या मंत्री होय, ओहिके खिलाफ आवाज उठा सकै। तऽ ओहिमे दूटा नेता जे छै ओकर संग देने छै, आ एकर सामना तऽ हमरा सबके बराबर करय पड़ैए। छैहे कि भैया, आओर बता दी जे ई सही बात छै जे जनता चाहबे नहि करै छथिन जे बढ़िआँ नेता हुए, लेकिन एकर एकटा कारण छै ने भैया। जहन राजनीतिके बात आबै छै तऽ किछु किछु बात हमरो याद आबऽ लगैए। जहन इलेक्शनके टाइम आबै छै या जहन इलेक्शनके सीजन आबै छै, तऽ सीजनमे अहाँके चायके दोकानपर ज्यादा मतलब चलती भऽ जाइ छै। चायपर जतऽ 20 टा चाय बिकै छलै, ततऽ सीधे 200 चाय बिकनाइ शुरू भऽ जाइ छै। तऽ ओ चाय अहाँके सभके मोहि लै छै, से सबसँ बड़का समस्या छै। तऽ ओहिमे जनताके केना जागरूक हेबाक चाही? देखियौ, एकटा बहुत हम एना पत्रकारके देखने रहियै अहीं सबके माध्यमसँ, तऽ ओहिमे देखलियै चायके जे मिठास छै ने, तऽ एहिठामका लोक जे छै मिठाससँ डायबिटीजके शिकार बेसी भऽ गेलैए, बेसी मीठ खा लेलकैए। तऽ मीठ जे बेसी खा लेलकै तऽ धीरे धीरे शरीरके खोखला कऽ रहल छै। तहिना हमरो सबके जे छै एहि क्षेत्रके ओ मीठ जे छै खोखला करै छै, तऽ किछु करबोके जरूरत छै, नहि बुझलियै? बेसी मीठो रहनाइ जे छै अधलाहके कारण बनै छै, तऽ कै कनिक तीतो हेबाक चाही हमर हिसाबसँ, जे कनि शरीरो स्वस्थ रहै। आओर ओ तीत ओहन लोक लेल हेबाक चाही जे एहिठाम घुसखोर अइ, जे एहन भ्रष्टाचारी अइ। हम अहाँके बता दी, एखने रजिस्ट्रारके ऑफिसके मामला छै। हम अहाँके बता दी जे बहुत एहन जमीन लैवला छथि जेकि अंगूठा छाप रहै छथि, ठीक, हुनका ई ज्ञान नहि रहै छनि, लेकिन ओ अंगूठा छाप तऽ नहि देखै जे कोन नम्बर लिखलै नहि लिखलै। एकटा ताजा मामला हमरा लग एहन आयल रहए, हम गेलो रही, आ ओहिठाम जे छै जे लिखैवला छलखिन ओ बहुत पैघ लोक, बहुत पढ़ल लिखल लोक, ओहिठामका मुंशी रजिस्ट्रार ऑफिसमे कार्य सबटा एक एकटा चीज देखल जाइ छै, आओर ओहिठाम ओकरा गलत नंबर लिख देलकै, खाता खिसला नंबर चौहद्दी सब ठीक छै, लेकिन ओ पुरनका ठीक छै, अहाँ लिखलखिन नयामे, पुरनासँ तऽ अहाँ मेल करितियै जे पुरना वएह पेपर छै कि नहि छै, तेँ ने दुनू लेल जाइ छै आओर ओहि हिसाबसँ बात होइ छै। तऽ ओहिके लेल ओहि आदमीके जो पीड़ित पक्ष छै, जे कतहु काज करै छथिन, अपन दूटा बर्तन माजि कऽ जीवन यापन करै छथि, दैनिक रोजगार छै हुनकर परिवारके लोक छै, ओकरा जे छै एतेक शुल्क लागि रहल छै, ठीक छै, आओर ओहिपर केओ आवाज उठेनार नहि। अहाँ कोनो हॉस्पिटलमे चलि जाउ, कोनो आबै, सिर्फ नेताके मतलब छै जे अगर मानि लिअ आइ बड़का हुनकर नेता हेथिन तऽ बड़का से अमित शाहके कार्यक्रम छनि, देखियौ लोक प्रचार कऽ के ई कऽ के कतेक बेसीसँ बेसी लोक जाय ओहिठाम पहुँचता, काल्हि नीतीश जी एता तऽ ओहिठाम, लेकिन आम जनताके लेल ओ नेता या जनप्रतिनिधि स्कूलमे नहि जेता, सही आवाज ओहिठाम जेबो करता तऽ वसूलीके लेल जेता, हॉस्पिटलमे सही काज होइ ओ नहि। आओर ओहन जे केओ जनप्रतिनिधि या नेता करैके प्रयास करै छै तऽ ओकरे पर सामाजिक किछु दबाव पड़ै छै जे नहि, अहाँ एहिमे किया करै छी, ई तऽ हमर बेटा अइ, हमर भातिज, हमर जमाय छथि, फल्लाँ छै। ई बड़ा दुखद विषय छै, एहिपर लोकके चिन्तन करै छै कि जे व्यक्ति काज करै छै ओ व्यक्तिगत नहि करै छै। आ ई मंदिर छै, आ ई धरोहर जे छै, ई सब के अगर ई पर्यटन स्थल के रूप में डेवलपमेंट हेतै तऽ एहिठामका लोक के बेसी रोजगार भेटतै। हमसब दर्शन करके आयब तऽ कनिक सुख हैत। आ कतेक सुन्दर आइका मंदिर छै, कतेक पुरान मंदिर छै, आओर एहन एहन कएटा आइ बलिराजगढ़ एहन जगह छै, आइ अयाची के डी छै, आइ चमनिया रावण छै एहिठाम अयाची डी के बगल में सरसों पाही में, ठीक छै। तऽ ओहिठाम अहाँ देखबै 2017 में नीतीश कुमार जी आयल छलखिन मुख्यमंत्री, आओर हर बेर अहू बेर 9 तारीख के विकास समिति द्वारा कार्यक्रम भेल, ठीक छै। आ ओहिठाम चमनिया जी के मूर्ति आनि के राखि देल गेल, फोटो लोग घिचेलक, लेकिन जे चमनिया डाबर पर करोड़ों खर्चा भेल, मुख्यमंत्री घाट के निर्माण केला, ओ चमनिया डाबर में ओहिठाम के अगल बगल के लोग अपन जे छै जल निकासी बनेने छै, टंकी छै ओहिमे पैखाना के गंदगी जाइ छै आओर एतेक के जलकुंभी छै। हम तऽ अहाँ सबके कहब जे एक दिन ओहूठाम आबि कऽ देखियौ, आ ओ मूर्ति राखल छै ओहिठाम स्टोर में एकटा। बता दी, दुखद विषय छै। सही बात छै। बता दी जे अगर भैयाके जोश जागै छै ने तऽ ई जोश बुढ़ापामे आबि कऽ नहि जगलनि, ई एतेक उमरमे आबि कऽ नहि जगलनि, ई जोश पहिलेसँ जगाबऽ पड़ै छै। आओर ई जोश तखने लोकके जागै छै जखन लोक ध्यान केन्द्रित करै छै, जहन लोक एक एकटा पॉइंटपर देखै छै जे हमरा घरके कतहु टाट टाट तऽ नहि टूटल, कतहु हमरा समाजके कोनो खरोच तऽ नहि आयल। देखियौ, एहन एहन बहुत रास अथी छै। हम अपने सबसँ आग्रह विनती करब जे अपनहु सब जोश जगबियौ, कारण जे एकटा गीत आयल छलै, बच्चे तुम ही हो नेता कल के, तऽ ई सब होइ छै। आओर बता दी, सबसँ पहिले भैया अपने एकटा चीज हमरा कहब जे मिथिला वाहिनीके शुरुआत कतेक ईस्वीसँ केलियै? देखियौ, 2015 ईस्वीसँ पहिले हम कोनो राजनीतिक पार्टीमे रही, लेकिन ओहि राजनीतिक पार्टीके मजबूतीमे हमर योगदान छलए। लेकिन हमरा बुझायल जे ओहि राजनीतिक पार्टीमे रहि कऽ एहिठामका स्थानीय नेता जे छथि कतहु ने कतहु एहिठामका विकासमे हमरा लेल बाधक बनि रहल छथि, तऽ हम ओहिठाम कऽ कऽ सरसो पाइएमे अयाचिए डीके डी जे छनि, जाहिठाम याचना हमरा नहि करय पड़य, ई सोचि कऽ मकर संक्रान्तिके दिन हम ओहिठाम ओकर स्थापना केलहुँ, जाहिठाम 3टा नाम आयल, जाहिसँ स्वीकृतिसँ अहाँके मिथिला वाहिनी नाम हमसभ चूज केलहुँ, ठीक। ओहिमे मिथिला सेना, मिथिला वाहिनी आओर एकटा आओर छलैए, ठीक छै। तऽ ओहिमे हमसभ दर्जन केलहुँ, तऽ मिथिला वाहिनी कऽ कऽ जे छै धीरे धीरे हम तिला संक्रान्ति दिन जकरा हमसभ कहै छियै ओहि दिन गठन भेल। आओर हमर सबके आर एकटा हम बता दी जे आउ मैथिल बनी जे अपन अभियान छै ई मिथिले वाहिनीके चलायल अइ। अहाँ सोशल मीडिया पर जायब मिहिर कुमार झा पर या फेर मिथिला वाहिनी पेज पर, अहाँके पता चलि जायत जे ओहिसँ पहिने लोक अपना आपके बिहारी कहै छलखिन हेँ, लेकिन ई मिथिला बहुत संगठन छै मिथिला मैथिल, लेकिन आइ तक केओ ई अभियान नहि चलल जे हम मैथिल छी बिहारी नहि। मिथिला वाहिनी के लेल गामे गामे अलग जगेलक, समय समय पर हर परिवार से हर लोक से जुड़लक, हर वर्ग से लोक से जुड़लक, और ओकर बाद ई अभियान धीरे धीरे एतेक पकड़ि लेलकै जे आइ के युवा छात्र ओहिके लेल दिल्ली में आंदोलन कऽ रहल अइ। तऽ मिथिला वाहिनी के जे उद्देश्य छै ओ निश्चित छै जे हमर क्षेत्र में सबसे पहिने हमरा ई ज्ञान हुआ जे हम मैथिल छी, और जहिया हमरा अहाँके ज्ञान भऽ गेल जे हम मैथिल छी, ई जतेक राजनीतिक दल के जे भ्रष्टाचारी और एहन नेता सब है जे हमरा सबके फूट लागि रहल है, ओकर सबके मनसूबा पर पानी फेर जेतै और मिथिला आगू बढ़बे करतै। मिथिलाके इतिहास छै, मिथिलाके भूगोल छै, तऽ मिथिलाके भविष्य केओ खराब नहि कऽ सकै छै, ई बात हम आश्वस्त करै छी। और एहिके लेल माँ मैथिलीके साक्षात कृपा छनि हमरा सब पर, जिनका हमसब सीता मैया, जानकी, वैदेही बहुत नाम जानै छी और हाथमे धनुष लेने माँ सीताके हमसब उपासक छी। जकर जरूरत पड़तै तऽ हमसब ओकरो छै। ओहिमे एकटा हम अहाँके 2 लाइनके गीत सुना छी। मैथिल युवा लड़ू अपन शान ले, आ माता मिथिलेश्वरी के सम्मान ले, आगू अहाँके आबऽ पड़त यौ, जँ जन्म लौं अहाँ मिथिलामे, कर्ज ओकरो चुकाबऽ पड़त यौ। ई लम्बा छै, हम कखनो आब बतायब अहाँके, लेकिन ई हर मैथिलके दायित्व छै जे मिथिलामे जन्म ला या मिथिलेके छै, जे बाहरो छथि लेकिन ओ मैथिल छथि, हुनका ज्ञान होइ पड़तै। और बराबर हम देख रहल छी जे मिथिलाके लोक जे बाहरोमे छथि उनका आब अलग जागि रहल छै। मिथिलाके लोकमे आब ई अलग जागि रहल छै जे हम मैथिल छी, हम बादमे जे जाइ छी ब्राह्मण या जे छी जाइत बादमे, हमर पहिने हम मैथिल छी। और यह ताकत मिथिला वाहिनी पैदा करैके कोशिश कऽ रहल है और जकर अहाँके अखन सामने नजर आबि रहल है और आगू आबैवला समयमे आरो अहाँके नजर आयत जे मिथिला केंद्र बनतै और राजनीतिक दल। हाँ, एकटा अखन हमरा जरूर हमरा शिकायत है जे भारतके केंद्रीय मंत्री आबि रहल छथि, गृह मंत्री छथि, और अटल जी के समय में मैथिली के अष्टम अनुसूची में स्थान रहतै, लेकिन ओकर बावजूदो हम जतेक हमर पोस्टर आ बैनर पर नजर गेल है ओहिमे कतहु मैथिली भाषामे हुनकर स्वागत नहि कयल गेल छनि। अगर ये आइ बंगालमे अहाँ जैतहुँ, आइ बगलमे गुजरातमे जैतहुँ, महाराष्ट्रमे जैतहुँ, तऽ भरल रहितै ओहिठामका स्थानीय भाषासँ। और मिथिलाके क्षेत्र जे मिथिलाके हृदय स्थली कहल जाइ छै, दरभंगा प्रमंडल और कोसी प्रमंडल, और बेसीसँ बेसी ओहिठामका लोग ओहिठाम जुटथिन। ओहिठाम हमरा एहि साइडसँ दरभंगा प्रमंडलमे हम जतऽ जतऽ गेलहुँ हँ नजर पड़ल है, हमरा ओहिठाम नहि पड़ल है। ई बड़ा दुखद विषय छै। और जे मैथिलीके अहाँ स्थान नहि देबै तऽ मिथिलाके लोकसँ अहाँ केना सोचि रहल छियै जे आबैवला समयमे अहाँके सांसदके या अहाँके विधायकके लोक जितायत? ओहिके लेल अहाँके एहिठामका बात राखय पड़त, मैथिलीके स्थान दै पड़त आ कहनी और करनीमे अंतर नहि रहय पड़त। तऽ कथनी और करनी एक रूप हेबाक चाही। अगर अहाँ ऊपर ध्यान दै छियै तऽ नीचो ध्यान दै पड़त। बहुत सुंदर। और बता दी जे अपनहु से मिथिला वाहिनी से जुड़ू, भैया से जुड़ू। भैया के नंबर स्क्रीन पर चलि रहल अछि, अपने सब एहि नंबर के नोट करू और भैया से जुड़ू। कारण जे मैथिली के युवा जोश तहने बढ़तै जखन एकटा केओ नेतृत्वकर्ता के हाथ पीठ पर रहतै। तऽ भाइजी हमरा सब साथ रहै छथि और रहबे करता, ई हमर सबके मतलब एकदम संकल्प बनि गेल अछि। तऽ नहि, निश्चित देखियौ, एहिमे अहाँ सबके योगदान बड़ा सराहनीय छै। और एहि बीचमे हमरा सोशल मीडियासँ सुमित झा जी छथि, ओहो एहि बेर नेता है बीचमे, वी आर मैथिल, हम मैथिल छी। हाँ, तऽ ओहिमे कऽ कऽ और बहुत लोग छथि। एकटा सुमित झा जी जे कि अहाँके फिल्म इंडस्ट्रीमे सेहो काज करै छथि, तऽ उनको हमरा से बात भेला, ओहो सब चर्चा केलियै है जे मिथिला क्षेत्रमे अभिनयके अथी सेहो ठाढ़ कयल जाय, चूँकि एहिठाम बहुत जे छै भ्रंश कऽ कऽ बनायल जा रहल छै, तऽ ओहिमे सही स्तरमे एहिठामका देखायल जाय और ओहू क्षेत्रसँ एहिठाम रोजगार होइ। ठीक छै, तऽ ओहि क्षेत्रसँ रोजगार है, ओहिपर हमसब बात करबो करब हुनकासँ और हुनको और जेकरा टीम छै हुनकासँ हमसब बात करबै जे अभिनय क्षेत्रमे मिथिला फिल्म इंडस्ट्रीके निर्माण सेहो इम्हर होइ और ओहिमे एहिठामका लोकके, चूँकि हमरो तऽ बहुत अभिनयके लोक सब छथि, बहुत एकसँ एक प्रतिभा छै, लेकिन ओकरा मंच नहि भेट पाबि रहल छै। तऽ ओहन लोकके जे मंच भेटतै और हमर बात महत्वपूर्ण रूपसँ जहन राखल जायत, मैथिली भाषामे जहन लोक बेसीसँ बेसी देखथिन सुनथिन, तऽ ओहिमे सोशल मीडियाके बहुत पैघ योगदान छै। आ खास कऽ यूट्यूब चैनल सब जे छै छोट छोट बना कऽ जे धारावाहिक ई सब दै छै कॉमेडी या अन्य तरहके चीज सब, तऽ ओकर बहुत पैघ। हम अन्यो लोकसँ चाहबनि जो एहिपर प्रमुखतासँ आबैत और मिथिला वाहिनीके जे छै हमसब जे ताकत हमर सबके ओहिसँ लगातार और धीरे धीरे जेना जेना मिथिला वाहिनीके ताकत बढ़तै, निश्चित रूपसँ मिथिलाके आवाज बुलंद हेतै, मैथिल और मिथिला और मैथिलीके जे छै चहुमुखी विकास हेबे टा करतै। और हम निश्चित रूपसँ सुमित झा जीके सेहो धन्यवाद देबनि, चूँकि हमरा आश्वस्त केला संगमे एखन हमरा संग ओ छथि ओहिठाम, चूँकि आयल छथि, 2 दिन के प्रवास पर आयल छथि और ई करता ई अपने मुँहसँ 2 मिनट अपन बात राखि देता जे सहीमे इहो मिथिला वाहिनीके काजसँ प्रभावित भऽ कऽ हमरा जुड़ला है और इनका क्षण जे हम अन्यो प्रदेशमे जे छै मिथिला वाहिनीके काज बढ़ायब और एकर सोचके उजागर करब। हम चाहब जे अहाँ 2 मिनट इनको जे छै जानकारी लऽ ली तऽ हमरा नीक लागत। जतेक मैथिल छी मिथिलाञ्चलसँ या मिथिलाके जे बाहरोमे रहि रहल छी कोनो मजबूरीवश, सब गोटेसँ आग्रह करब कि मिथिला वाहिनीसँ जुड़ू। ई एकटा एन जी ओ फर्म छै और ओकर प्रमुख जे छथि मिहिर भाइ छथि, ब्रह्मोत्तरा सागरपुरसँ बिलोंग्स करै छथि, कर्मठ लोक छथि। किछु दिन पहिले हमरा हिनका बारेमे जानकारी भेटल दिल्लीमे और तहियासँ हम उत्सुकता हमरामे रहए जे मिथिला वाहिनीसँ हम जुड़ी, मिहिर भाइसँ भेँट करी और हमर सौभाग्य रहए जे ई हमर ग्रामीणे निकलि गेला। तऽ एकटा तऽ ग्रामीणके नाते, दोसर एकटा अभिनेताके नाते, तेसर एकटा मैथिलके नाते हम सब मिथिलावासीसँ अनुरोध करब जे मिथिला मैथिलीके लेल मिथिला वाहिनीसँ जुड़ू, मिहिर भाइसँ जुड़ू और मिथिलाके एकजुट भऽ कऽ आगू बढ़ाउ। धन्यवाद। और अहाँके माध्यमसँ हम बाकी सब दर्शकके सेहो अभिवादन करैत जय मातृभूमि केला चाहब, चूँकि जय मातृभूमि हमर सबके स्लोगन है, मिथिला वाहिनीके स्लोगन छै जय मातृभूमि, हम सब इएह पॉइंट पर करै छियै। तऽ बता दी जे ई मिथिला वाहिनी एकटा मिथिलाके लेल बहुत बड़ा योगदान छै और हमसब अगर एकजुट भऽ जेबै तऽ केओ हमरा सबके डुबा नहि सकै छै। ताहि दुआरे कही नहि जाति नहि कुजाति, आओर अगर सब आदमी एक साथ बजबै तऽ केओ नहि डुबायत। तऽ एहि सङ्ग हम विदा लै छी, धन्यवाद। अगर बढ़िआँ लागल हुए आओर मिथिलाके छी तऽ मैथिलीके लेल कमसँ कम एहि वीडियोके आगे तक शेयर अवश्य करब। धन्यवाद। जय मातृभूमि। जय मातृभूमि।